छोड़ा, चल सुन नमहर ले छिटा जो घास काट के लाग। हमरा बुता घास आर नहीं हेतै काटल, हम जे कहै छियै से तू करै छ। बाबू आब हम जवान भए गेलियो, तोरे नाहित मोछ दाढ़ी हमरो भए गेलै। तोरा कतेक दिन से कहै छियै हमरा बियाह करा दे, बियाह करा दे, तू आबो हमरा बियाह करा देबह कि नहि करा देबह? जाइ छियै हम दोसर के साथ मिथिला हाट घुरै लए। हमरा बुझाइया एहि सार के इएह लगन में बियाह करबऽ पड़तै। तू आबो हमरा बियाह करा देबह कि नहि करा देबह? तू आबो हमरा बियाह करा देबह कि नहि करा देबह? तू आबो हमरा बियाह करा देबह कि नहि करा देबह? विकास दलाल के नंबर कोन छियै? हाँ, इएह नंबर छियै। एहन टाइम में पीड़ीदास फोन किया केलकै? देखै छियै उठा कऽ। हाँ हेलो। हाँ। कतऽ फोन लगलै? विकास दलाल लग? हाँ हाँ, हम विकासे दलाल बजै छियै। आ, की समाचार छै? समाचार ठीक छै, अपने ठीक छियै? आ, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। आ कहलहुँ, हाँ हाँ, हमरा एकटा कुटमैती करे के छै। भऽ जेतै। के छियै? आ अपने कनकिरवा छियै? अरे बाप रे बाप, अहाँ तऽ हमरा मुँह के बात छीन लेलियै बीड़ी दास। हम ई गप तऽ अहाँके कहैये वाला रहूं, ओहिसँ पहिने अहाँके फोन आबि गेलै। बहुत नीक एगो संस्कारी लड़की छै। आ हमरो देखियौ एहने लड़की चाही, पारिवारिक व्यवहारिक होबाक चाही। एक बेर अहाँ सेवा के मौका दियौ तऽ हम कहिया लए कऽ आबियै कुटुम्ब के? ए तऽ शुभ काम में विलम्ब की, अहाँ काल्हे आउ ने हमरा एहिठाम। अच्छा ठीक छै, काल्हि कुमा हम 10 बजे कुटुम्ब के लए कऽ पहुँच जायब, अहाँ सब तैयारी करू। हाँ हाँ, आओ आओ आओ, कोनो बात नहीं। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी मजा आएगा ना भिड़ो। बाबू अब तू आराम करो, माल जाल का कुट्टी सानी लगबो, हम जाइ छियै घास काट के आनै ल। अरे कहना क्या चाहते हो? नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। बाबू तोरा कनियोटा चिंता छ? लड़की वाला दुआर पर पहुंचे वाला छे, नहीं तू स्प्राइट आनल, नहीं तू नाश्ता आनल, नहीं तू चाय पानी के व्यवस्था करल। अरे तू चिंता किया करे छी, सब कुछ के व्यवस्था भेल छै, सब सामान आबि गेल छै। अच्छा अच्छा अच्छा, हमरा तऽ पते न रहे जे हमर बाबू नाश्ता के व्यवस्था कए के रखना छै पहिले से। अरे यार हमर सोनू दोस्त अखन तक नहीं एले हन। अरे यार केकर कॉल आबै? हेलो। हाँ दोस्त। अरे यार तू कतेक लेट कर रहल छी, एतऽ लड़की वाला घर पर पहुंच गेले हन, जल्दी आ ना। बस आबि गेलै, तोरे घर के पीछा हम छी। जल्दी आ, बहुते काम करे ले छै। बस बस आबि गेलै, 2 मिनट रुक। अरे दोस्त तू कतऽ रही यार, लेट भए रहल छै, एना लड़की वाला घर पर पहुंचे वाला छै, कोनो काम नहि भेलै, नहि अखन तक नाश्ता के व्यवस्था भेलै हन। तू टेंशन किया लै छी दोस्त, चल ने 2 मिनट में हम फिनिश कर चल जल्दी। आबि जा गेलियै। नमस्कार नमस्कार, आउ बैठू बैठू। बौआ सोनू, मेहमान सब आबि गेलखिन, पानि नेने आब। विकास दलाल जी, आबै में कोनो दिक्कत आर नहीं ना भेल? नहीं नहीं बीड़ी दास जी, आबे में कोनो दिक्कत नहीं भेलै, सुरसुरा लेलिए। तऽ विकास जी समैध के भेलखिन? अच्छा समैध ई भेलखिन अहाँके। तऽ समैध कहियो की हाल समाचार छै? समैध हमर हाल समाचार बड बढ़िया छै, अपन सुनाउ। अपनो हाल समाचार बड़ बढ़िया छै समैध। आ बौआ कनि नाश्ता पानी नेने आबऽ जल्दी। आ दहन ने बौआ, पहिले मेहमान सबके दहन ने। समैध नाश्ता पानी तऽ भइए गेलै, आब कनि लड़को के देखा दिअ। समैध लाइनो कटि गेलै आ बड़ गुमस छै, चलू ने दुआरे पर कुर्सी लगा दै छी, एतै बैठू ने, एतै देखा दै छी लड़का के। आउ बौआ सोनू, दोस्त के बोले ने आबऽ कनि जल्दी। विद्यानंद जी, जे पूछबाक ये पूछ लिअ लड़का से। की नाम भेल बौआ? रियल रमजान। बाबूजी के की नाम छी? बीड़ी दास। दादा के की नाम छी? चिलम दास। विकास दलाल जी, ई कोन नाम भेलै यौ, बीड़ी दास आ चिलम दास? समझ डिजिटल जमाना छियै, हमरा पड़ोसी के नाम सिगरेटो दास छियै। बौआ आब अहाँ जाउ अंगना। समैध लड़का तऽ हमरा पसन्द यऽ, हमरा आरके जायके आदेश दिअ और अहाँ सब कहिया आबै लड़की देखै लए से कहि दिअ। समैध जते जल्दी बियाह भए जेतै ने ओते बढ़िया छै। काल्हि छोड़ि के आ परसू हम अहाँके दुआरे पर धरपरन देने छी, से बुझियौ। ठीक छै समैध, जाइ छी। अच्छा ठीक छै, चलियौ चलियौ।